बाप रे, तते रौदा छै ने। सखड़ा वाली, ये सखड़ा वाली। हाँ, कथी कहै छियै? नुकर रौदा जे, चल सवेर सकाल जे छै से रोपि लेबै एकेटा कत पकाड़ छियै। अहाँ जाउ रोपै लए, हम नहि जायब रोपै लए। से अपना रोपै लए चलू, रोपै लए चलू। तेसरो नहि जाय देने रहियै, रक्षाबंधनमे आबरियो नहि जाय देलियै। कथी छै, अहाँ जे जे कहबै से से करैत रहबै? हँ, एगो भाय छै हमरा, 2 साल से राखी बान्है लए नहि जाय दै छै। अबरी बेर अहाँ कुछो करबै ने, हम राखी बान्है लए जेबे टा करबै। ओहि सार के हम मुंह नहि देखै लए तैयार छियै। हम ओहि मछुआ के रखा राखी बन्है लए नहि, कद पखार छियै। आइ कद पखार के का तकर बाद सोचल जेतै। कत बखार करू आ कुछो करू, अहाँ जाउ रोपै लए, नहि जाउ रोपै लए, हमरा ओहिसँ मतलब नहि छै। हम गाम जेबै तऽ जेबै करबै। हमरा बियाह जे भए गेलै तऽ अहाँ सोलहो आना अहीँके भए गेलू, जहाँ एनी टाइम हुकुम चलबै छै। हमरा जे भए छै, हमरा नैहरासँ काम नहि छै? हँ। हाँ, तऽ एना कर, 12 आना तू अपना घर वाला के भेजो आ 4 आना तू अपना भाय के भेजो, हेतौ? से कहै छै टुनकी वाला ने, तऽ हम जेबै गाम तऽ जेबै, कोनो भी हालतमे हम गाम जेबे टा करबै। ओहि सार का हम देखल नहि चाहै छियौ। हमरा जहिया से पारी गछने रह नहि देलको ने, तहिया से हम ओकरा देखै लए नहि चाहै छियै। तब 2 साल नहि जाय देलियो रखा रखी बान्है लए। की ये वीडियो के अभी जाय के नहि छै। तुरंत चुपचाप चल, कत बखार छियो तऽ चल। नहि जाब हम, कद पखार छियै, कुछो छियै तऽ। नहि जाब, नहि जाब करै छै। छी करै छै। रखा राखी साँझ खिना बान्हते कि दिने के बान्हते? दिन के नहि बान्है छै, साँझे के बान्हबै। तखन नहि जेबै? साँझ नहि पड़तै सनेस बारी करे मे जाय मे? नहि, अखनी नहि दे जेना रखा राखी बान्है लए। नहि हेतै। सुनू ने, कोना चलि गेलियै? देखियौ तऽ भागिते केना छै नरसिंहा जोकाय। दिलीपोके जे पैसा देलियै, साला कते बेर करि देलकै, एखन तक नहि एलै। हम तऽ ओकरो जल्दी एना चाही ने राखी लए कऽ। दिलीपोके जे कहलियै बाजार खसुआ कऽ, जेना बाजार पर गेलै तऽ बाजारे पर सटि गेलै। कमतीमे चारि सीना आबैके चाही ने, एकटा भरि दिन चिल्लाइ छै। कहू तऽ बौआ, कते देर लगा देलियै? हम कखन से तैयारी भए कऽ छियै। अपना चौक पर नहि मिललै, बिशनपुर चौक पर जा पड़ला नहि। बिशनपुर चौक पर गेल रहियै। हम तऽ लए कऽ तऽ एलियै, भेट गेल ने यौ। हम तऽ कहलियै भेटतै अरे! कि नहि भेटतै। अनका घर के मुँह पुरखी करना पूरे छी, आँय? हे यौ, ओकरा कथी लए अहाँ झगड़ा अनका करै घर के छियै? मुँह पुरखी करना पूरे छी। बाजार खसुआ रहतौ, ओकरा कथी लए अहाँ झगड़ा करै छियै? हैं? मारबो थोथना। नहि झड़ देलियो तऽ फेर कथी रे लोगा बहरिया के राखी कीन के देना पूरे छी रे? हमो देने रहियै पैसा आनै लए, तब ने गेलै। ओकरा से अहाँ कथी लए झगड़ा करै छियै? तोरा नहि हेतो रखा रखी बन्है ले जाय ले, नहि हेतो, नहि हेतो। से किया ने तऽ बाजार खसुआ लए आ, ए। जा करबै, देखियौ हम केना नहि जाइ छी से। ले जाही देखबे, ले जाही देखबे, ले जाही देखबे, ले जाही जाही देखबे, ले जाही देखबे। दीपक रे, देखी रामलाल भैया के बोरिया हमरा कहलकै रखा रखी आनि देला, आनि देलियै। रामलाल भैया देखी हमरे गारि पड़ै छलै, मारै छलै। हैं? है ना, अपना कनियो के बहुते मारै छै। अखन? हँ। ए, आवाज सुनी। आवाज तऽ लगै छै जेना घरमे ढोकि कऽ मारै छै। जेबही देखै लए? चल, देखै छियै, बचा देबै। चल तऽ एक बेर। मारि देलकै। रामलाल भैया, घर खोलो हो, घर खोलो। की छै रे? कथी लए मारै? हम अपना बहरिया के मार दिया करबै, तोरा ऐसे कोन मतलब? राखा राखी के दिन छै, नहि जेतै भाग बान्हल राखा राखी? आ जेतै नहि जेतै हमर समस्या छै ने। चले, तोर समस्या छौ, गौआ अपने पड़ै छ। गौआ पर पड़े बड़ी ने गौआ वाला। तू ही टा मारबी? आ हमर मारबी तऽ जाने से मार दे। मारभी तऽ भलवा नहि कमा छोड़ा, से कह देलियो। मुँह के बान्हि देबै, भौजी के भगा देबै, लैत रहियो। मुंह का बांध दे, चले पानी देखबे। चल या, बान्हि देबै। बाप, हीरो पानी नहीं देखा रे, हीरो पानी नहीं देखा। देखल जेतै। भौजी का पागल आदमी सब। भौजी जाता है, ये राखी बान्हे लो भाग। आ तोरा केस ना तो पुलिस ल जा दे। जो पुलिस लऽ जेबही, पुलिस लऽ जेबही। ए दीपक, लगा दे फोन। ओए चुप चुप, अहाँके भैया केहन छै ने दुनिया के लोग जानै छै। अहाँ चुपू अजीत ने। सिंह बजै छियै? रामलाल भैया के तऽ बनि गेलै। अहाँके बहिन के मारि के रामलाल सुता देलक। अच्छा अच्छा ठीके छै, हम आधा घंटा में आबै छियै। रामलाल के काल बनि के बहिन भाय से कोई नहि अलग कर सकै छै। हम आधा घंटा रोकि के राखू, हम चलि एलियै। मारना ये, जल्दिए चलि जाओ। अच्छा, आधा घंटा रोकि के राखू, हम चलि एलियै। आब ओकर काल बनि के आबि रहल छियै। हेतै हेतै। हेतै, लिअ। ए नहि कानू, अहाँके भैयाके फोन करि देलू, कहलकै हम आधा घंटामे आबै छी, आधा घंटा लगले चलि एबै। लिअ, नहि कानू, हमरा नहि कानू। आरके जाइ छी। दारू तारू पीना रहै छै, कखन फेर आयत गाड़ि ताड़ि पड़ऽ लगतै हमरो आरके। लिअ, आबै अहाँके भैया। एहि गामके सब लोग मुर्दा छै। हमरा बहिनके मारै छलै, लोग सब देखै छलै। देखै छियै रामलालके, फूकि देबै तऽ उड़ि जेतै। भाय बहिनके मिलैसँ दुनिआके कोइ दबार नहि रोकि सकैए। अजीत यादव आबि गेल छै आइ। चल रे घोड़ा, चल तऽ। कोनो छियै रामलाल, निकलू। आइ देखै छी भाय बहिनके मिलैसँ के रोकि सकै छै। कोनो छियै, निकलू आइ। के एलै? भरिसक रामलाल के सार एलै, हल्ला करिते। चल तऽ देखै छियै। की कहै छलियै अहाँ यौ? एहि गामके लोक मुर्दा छै। हमरे आरके धन छै अहाँके बहिन बचल, न तऽ रामलाल बुटी बुटी काटि कऽ फेंक देतियै। ये सबके लागी अहाँ सबके धन्यवाद, धन बचा देलियै। आब हम एलियै, देखै छियै। लिअ से अपन देखियौ। भलाइके काम यऽ तऽ अहाँ अपन बहिनके लए कऽ चलि जाउ। ठीके छै, मिलबै छै, देखै छियै केना की होइ छै। हमहूँ देखै छियै, एल छियै केना की होइ छै। आइ देखै छियै भाय बहिनके राखी बान्है से के रोकि सकै छै। से अपन जाउ। आइए तऽ दिल फाटल है ओकरा। दीपक का बाप से भेंट करे आनलिए पुलिस। दाइ कोनो चीज निकलता। निकलता दाइ, निकलता। बान्हता राखी। आइ देखै छियै के आबै छै भाय बहिनके रोकै लए। या तऽ दाइ बान्हतै कलामे राखी। देखै छियै भाय बहिनके मिलै से दुनियामे कोन ताकत रोकि सकै छै। रे चुप तऽ तू, नहि कानता। बान्हता राखी। दए गेलै, घर दुआर बंद करतऽ। चलते तोहन, जाबऽ ई मामला शान्त हेतै ताबऽ तलिक ओतै रहियऽ। देखै छियै रामलालके कते ताकत छै, देख लेबै हम। अगर रामलाल का 14 साल का जेल न कटाबिए तो फिर हमरो अजीत यादव नाम ने। चल चल। रक्षाबंधन के दिन भाई बहन के मिले से दुनिया के कोई ताकत नहीं रोक सकैया।